भारत माता। जय भगवान, जय भारत मैया। भैया, एगो हमरा फोटो घिचा तू। भारत मैया के झंडा लग कनी फोटो घिचो ने। तो जाइ छी आइ, ठीक तऽ भऽ गेलै। आब जाइ छी मार्केटमे, गजब गजब नजारा लागल है, तऽ डेकोरेशन गजब गजब लागल है। जाइ छी, बौआ भैयाके फोन कैये देलियै हन आ बौआ भैया कहबै चलक कविचक पर, बढ़िआँ डेकोरेशन लागल है कविचकमे, तऽ जाइ छियै ओकरे साथे। और छिपलियो पर गजब डेकोरेशन लागल है, दोनाइरोमे, कटरैयो पर। आ पूरा बाजार फुल घूमबै घूमबै दुनू आदमी, एकदम खूब मजा लेबै, खूब एंजॉय करबै। फुल जाइ छियै आइ दुनू आदमी साथ। ओहो तऽ खूब घूमे वाला लोग है, ओकरे साथे खूब घूमबै आइ। हो गया, चलो ना। अरे। थोड़ा हम 1 घंटा पहले फोन जे केने रहियै से। घूमे ना ये। हाँ, चलो ना, घूम कनी देखा दी कनी। राति के भए जात छै जगरना, हम जाइ छी सुतै ला। की भऽ गेलै तोरे चक्कर? तू कहलक कि आज दस हम आ गेलियै आ एते डेकोरेशन सब हम नहि देखने छियै। गाँव घरमे रहै छियै ने हो, तैं से चल ना तू ना रोज। देख, घूमबे तऽ आधा एक घंटा हम समय दऽ सकलियै, ओहिसँ ज्यादा नहि। चल ना तू, 1 घंटा। एक काम कर। कौलचक चल। कटरैया चल, छिपलिया चल। आ ई कथी पर, जेपी चौक जे है ना, टावर पर। हाँ, हाँ। वहाँ पे इतनी अच्छा मूर्ति लगल है कि तू जे आइ तक जीवन में नहीं देख लिया। देहात गुजर के तऽ चाहिए छै गाँव घर। हाँ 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 अइबे के ला ले लिया। एक लल जे ठीक ठीक होते ना। खाय पिए ला। हाँ, मेरा नाम है नाश्ता। अच्छा, कथी सब? ठकुआ हुआ? ठकुआ है, भुसवा है, आ, अथी सेव है, सब कुछ रखने छी। चलो ना। राय पूरा प्लाने बना के एलियै आज की? भरि रात घूममे हम कते प्लान कऽ के लिए, जखनी जखनी भूख लगता कि तुरंत खेबा खिएबा हम। बोला, अभी तक तू मोबाइले में देखली छी? छठ पूजा के मूर्ति के है? नहीं, नहीं देखै छियै रियल। ज्यादा हट। तू चला ना हो, खाबो ना खाली। चलो ना, चलो तो तरह से घूमे, मजे कुछ और है। पता कते खुशी हो, हम कते खुशी छियै। चल, आइ तोरा हम गधा जलम छोड़ा दै छी। हाँ ओ। देखी। कते सुंदर हो। ई सब उच्चक के है। जय भगवान, हाँ। ठीक है। महादेव जी बनले हैं। भोला बाबा। हाँ, भोला बाबा, गोर लागि ले। जय भोला बाबा। छू के देखी ना, कते सुंदर है। बाप रे बाप, भोला बाबा। देखी, पानियो निकले है, तू छोड़। बाप, त्रिशूल छै। भोला बाबा के डमरू हो। आ एगो चीज देखाओ छी, देखै छी दूर में? हाँ, तू सूर्य देवता हो। बाप रे। हम कहियो नहीं देखने छियै हो भैया। बाप रे, पहाड़। पहाड़, ई पहाड़ देखै छी? नो। बाप रे। आराम कर। ले। आइ के बाद देखी। भारत माता। ओ गॉड, भारत माता। जय भगवान, जय भारत मैया। भैया, एगो हमरा फोटो घिचा ना तू। हट। भारत मैया के झंडा लग कनी फोटो घिचो ने। नहीं, चल। एके घिच दो ना। नहीं, चल, ओन्नी देखो, भगवान तल तोरा देखै छी। तो पहले, हाँ, बाप रे, इतने सुंदर डेकोरेशन हो, हम तो लाइफ में कहियो नहीं देखने छलिए। चल, देखी। ई वाला लाइट देखै छली? बाप रे, ई नहीं, ई कहाँ से देखने छलिए? एकर नाम कथी है? एकर नाम है पार्क लाइट। पार्क लाइट, बाप रे। हो, ई भगवान हो, बाप रे। छिट्टा लगे, जय भगवान। चल, सूरज भगवान देखले छी? न। हाँ? छठी मैया देखले छी? न। हाँ? कहाँ देखने छियै? खाली लोग कहै छठी मैया, छठी मैया, अखनी तक देखबो नहीं केलियै। सूरज भगवान के सुबह में जो अर्घ दे है, तो अपना सब दै छी ना। ओकर मूर्ति बनले है। कहाँ? अरे, देखी सामने। ओ गॉड। चल, चल, चल। कते बढ़िया हो। बाप रे। 1, 2, 3, 4, 5, 6, 7 गो घोड़ा। सात घोड़ा सूर्य भगवान के? हाँ। बाप रे, जय भगवान, जय सूर्य। ई सब देखै छी, फूल सब लगल है। जय सूर्य भगवान, हे सूर्य भगवान। अगरबत्ती जला जय दे। सूर्य भगवान। प्रणाम कऽ ले। हे सूर्य भगवान, हमर मनोकामना के पूरा करिए सूर्य भगवान। पकड़। अच्छा। आ तोर हम गधा जन्म छोड़ा देलियो। चलो ना भैया, हम हमरो कोई कहते ना लाइफ में कहाँ कहाँ घूमने छी। सूर्य भगवान के दर्शन केने छी तऽ कहबै ने कि साक्षात दर्शन केने छियै सूर्य भगवान के। चल पूजा कर हिये से। रे धूप वाला है रे चोट्टा कह के। कहाँ आज तक तक कहियो कहाँ देखले गाड़िए? हमरा तो हैं? बुद्धिए नहीं चलता की देखी। करिया कहाँ हियां पर ओ, अगरबत्ती ओन्ने गाड़ल जाए। अच्छा चलो ठीक है, तू कम से कम तू तोरा पास बुद्धि है, तू गाड़ देला ना, ठीक है। हमरा बात है जिंदगी भर देहाती है वह रहो ना, हम गांव घर में रहे छी, तोरा तो पते है, हम तो जहाँ पर देखली जगह खाली तहाँ पर गाड़ देली। जाने छी एमएलसी जो हरि सनी है, हाँ ओए हरि भैया के घर है आ ओकरे व्यवस्था में हाँ यहाँ के जो समाज है ना, ओकरे समाज के व्यवस्था में सारा व्यवस्था भेल है, ई हर साल होई है। ओहो अच्छा। अगला साल अभी तो इहो से बड़का बड़का पंडाल है। अच्छा अच्छा। छू के देखी ना रे, छू के देखी। वो सब कत हो? हाँ आई देखी। हाँ। प्रणाम कर। आई देखी भारत माता वाला। ओ भगवान, ये हाँ। सुंदर। ओ भारत माता। हाँ। जय भारत माता। ये भारत माता हमरा को कुछ नहीं आता भैया, एगो फोटो खींचा ना भारत माता के साथ। मारबे एक गांव में सबसे चल देखबे। आगे खींच देबै। गाँव में देखेबी वीडियो बना दै छियै तोरा, फेर वीडियो कनि एकर बना दे। वहाँ बना बना घर कनि के छै, घर सुंदर है। कितने सुंदर घर हो। हाँ। अच्छा। आप देखिए इधर। हाँ। पहाड़ है, एक खजूर के पेड़ जो अपना गाँव सब में से वाला नहीं है तो ये है सो वाला पेड़। अच्छा सो वाला। हाँ ये देखिए यहाँ पर मंदिर बनल है। बाप रे, यहाँ कितना सुंदर मंदिर बनल हो, जय भगवान। चल चल आगे दिखाओ जो सुन- वो देखो छी, वो बड़ी गजब सी लग है दूर से। 1 2 3 4 7 देखली? हाँ। 7 गो घोड़ा। 7 घोड़ा। हाँ। जंगल झाड़ सब सब। देखल रही है? ओ, ई पहाड़ सब ई कथी सब है ना? कथी? देखी चेहरा पर भूख भाक भूख भाक के देख बाप रे, ई एहन लाइट होता? अरे बीके रंगीन हो गेले तू। ई, जान छ सब रंग हो जाए कपड़ा। हमरा तो मन करे तो घर गांव में वीडियो देखै भी केकरो। हाँ। तब तो एते खुश होता हाँ। जेकर मत पूछ। तब कपड़ा एक रंग के पहन के गेलियै, हाँ, सब रंग के देखा भगवान के दर्शन कर। हाँ। आज के बाद अभी तुरंत गाड़ी पर बैठ ल जाइ छौ तोरा वहाँ हाँ, नहीं। कटरैया। चलो कटरैया, हाँ। आज के बाद ल जेबो जेपी चौक। चलो, ठीक आ है। टावर पर चाट खिएबो हाँ। तब घर जइए। ए, आ तू तो भुसमा उसमा लेबो कर लिए हाँ, छको। हाँ, रखने छियै। ओ स्टेशन पर बैठ के खा। चलो ठीक है, ठीक है। ठीक है, देखी। बाप रे, सूर्य ई देवता। सूर्य देवता। अच्छा सूर्य देवता। एकरे कहै छठी मैया। हाँ। एकरे कहै सूर्य भगवान। हाँ। एकरे कहै राणा मैया। राणा मैया। जकरा अपना सब और दै छै। मूर्ति तो तोरा गाँव में नहीं छै? ना, हमरा गाँव में नहीं है। बात है कि गाँव में नदी तदी में न होइ छै। हाँ, हाँ, नदी। हाँ, नदी में होइ है। तो लोग वहाँ अर्घ दऽ देलक। हाँ। मूर्ति तो नहीं बनबे है। नहीं। ये ला हर जगह जहाँ जहाँ बतलियो है मूर्ति बने है, पूजा पंडाल हुए। अच्छा तो ई सूर्य भगवान के मतलब अथी भेलै। हाँ। जय हो सूर्य भगवान, प्रणाम करै छियै। हे भगवान, हमर कार्य सफल करियौ। हाँ। प्रणाम कर ले? हाँ, कर ले। चल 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 जल्दी चल। हो, सात सात गो घोड़ा हो भगवान के। ऐसे एगो आर इसे बड़का वाला देखे वो, चल ना। चल चल दिखावा।